हो कचरा वाला हो कथी खरीदै छह? ओ कथी खरीदै छियै? कचरा वाला छियै तऽ कचरा ना खरीदबै कि नीक सामान थोड़ी ना खरीदबै। आयो तऽ तू कहै छह फटल पुरान अथी घर दुआर सब बेचै ला। जमीन के कागजो आर लै छियै, देबह? नहीं नहीं, उ सब नहीं बेचै के कि कथी बेचै छ, मतलब कथी के कथी दै छह? कथी के कथी दै? टूटल पंखा। हाँ। अहाँ के ई कपड़ा। हाँ। और अहाँ के बच्चा। हाँ। और बच्चा के कपड़ा और लोहा टीना अहाँ के कनिया। देखा के बेसरमी मौगी के। है, एहन बात एले हम कहै छह। कचरा खरीदै ला कि बच्चा खरीदै ला? बच्चा ओते कोई सस्ता नहीं, हाट बाजार के चीज नहीं है जे अहाँ के साथे बेच लत। आ केकरो आ करेजा बच्चा पर जे कोई चढ़ल जरूरी रहै नहीं से। छै। करेजा पर चढ़े चाहे छाती पर चढ़े तो अहाँ के की अहाँ से बच्चा खरीदे लागी? हाँ। एक मिनट सुनू एने। के? बच्चा लै के अहाँ कोई शौक नहीं। ओकरा किडनी लेना छै और आँखि लेना छै। जे कहा का अभी जे पुलिस के प्रशासन के कंप्लेन कऽ देतै तऽ दुन्नू से अब के हथकड़ी लगा के जेल में कऽ देतै। नहीं नहीं, उ सब बात नहीं होता है। अहाँ के घर में जे फाटल पुरान है से दियो। सुनू ना, एगो डिश के जे छतरी होय है, है। ई गला में डायमंड छै, ये हटाउ ना ई। है, कैला है कि दोसरा कोई के छुएत रहै छी तू? सुनू ना यो भाईजी। ओकर गला में देखै छियै हीरा छै, मारके तऽ साला करोड़ रुपया कमा लेबै। एकरा मारे के बहुत पैसा छै। की है? सही में बुढ़वा के चार गो आँख है। सुन कोई है, सुनू ना, उ डिश जे होय एखन टीवी के से बेचै के है। नयका वाला? है, पुरानका की नयका की करबै बेच के? है तऽ नयका देबै तब ना अपना यहाँ लगा ले, पुरान लग हम की करब? नहीं नहीं, नयका बुढ़वा नहीं। सठिया आ गेलै। एगो पंखा है, रुकू हम लऽ कऽ आबै छी। चलै छै कि नहि पंखा में? चार गो पंखी छै कि नहि? ए पंखा तऽ एते चलै है कि यहाँ दुनू से आब उधिया के भागि जाब कतऽ से कतऽ। तऽ फिर कबाड़ा के धंधा के करतै? आगे जाय जाओ, आगे जाय जाओ, नया पुरान सामान सब बेचे जाय जाओ। आइयो, ई बाप रे, ओते ए, पंखी छै, देखियौ। एकोटा पंखी नहि छै। है, कथी लऽ के आयल? ए हमरा पंखा के एना उल्टे बना के दुनू से आब के हम मारते मारते हम सीधा कऽ देब। पंखा है, आँय? तऽ कथी है? पंखा छै, पंखा। पंखा है। लै के हाथ अल्लाह, हमरा तऽ सीधे रास्ता ना पा। तऽ जायब नहि तऽ की? तऽ तूहे ना हमरा रोकला हन। रोकली पंखा है। है। सब माल उड़ कहलियै गेलै हन, हम डीजे कहलहुँ से चार गो पड़ल है। पंखा में तऽ एको गो पंखा नहि छै। पंखी रहै के चाही ना, तब ने चार गो हवा जे लगतै। पंखा आहे के देत, जे आर जे एतै भंगार वाला ओकरा की देतै? हैं? है, जो चलू, रखने रह नहि हमरा लैके छै, केना हटा। दैतान तऽ? ए खरीदे के तऽ खरीदा, नहि तऽ सीधा रास्ता ना पा। 5 रुपया में देखा। महंगा छै। है, चलो। एहन पंखा के लेतै? ई पंखा तऽ दऽ ने होय, कबाड़ा तबाड़ा लग। आबे जा। हम तऽ कहै छी ले लिअ, पंखी तऽ नहि छै, अहाँके दुनू टांग जोड़ि देबै ओहिमे तऽ दुनू पंखा बनि जेतै। ई चले छै कथी? जनते हमरा पंखा के ठोकरा के गेल हन, ओनते तोर बहुत ठोकरा के उधरि जेतौ। हमर दू गो पैर जोड़ देतै तऽ पंखा तोरा की चलतै। बुझा तोरा सन सन बहुते एतै रा कचरा रद्दी है, वाला लऽ तू जाइ छै कनी हम अपना चुपा ना। घर। है, रुका ना, लेबै ना, है। एहन तू तुरन्ते लेकिन गोसा गेला। गोसे नहि हो, तू अलगे फेंक देलक, तोहर बहु अलगे फेंक देलका। बर करब। देखू हाँ। तऽ ले ली हन। हाँ। जब लेब तऽ ज्यादा दाम के लागत। है मर्दावा कथी? पगला गेलो। मर्दावा ने पगला है, पगला तो है ई अहाँ और अहाँके बहु की दुनिया में अन्हेर केने जाइ छी कन। अन्हेर वाला कोन बात बोलै? तेहन पंगा दैता जे आदमियो चकरा जेतै। 5 रुपया दे दियौ ना, 5 टका आइयो दऽ दियौ। भाई साहब, हाँ। लोग शेरवानी पहन के साड़ी के अथी शादी के जोड़ा पहन के लोग घर में रहै है, घर में अपन शादी के सालगिरह अथी मनबै है। अहाँ ई भंगार खरीदै छियै, ई कोन नियम कानून कहाँ के है? कोन संस्कार कहाँ के सिखने छी? छोड़ू ना, आब हम कुछो करै छी अहाँके ओहिसँ कोनो मतलब अच्छा है? हमरा की जरूरी है? हमरा तऽ सामान बेचब, अपन सामान लऽ के घर जाब। हाँ पैसा एगो दुआइ बात चलू। कहू तऽ हमरा आर शेरवानी एहि खातिर पिन्हले छै साड़ी हाँ। ताकि तुरन्ते हमरा दुनू गोरे बियाह करने छै। मुँह से हाँ। कहबै तऽ नहि सुनतै, लेकिन देखा के जे चलबै ने तऽ कहतै बेचारा अभी तुरन्ते बियाह करने होतै। तब तऽ ई सब तऽ केना सुतैत होतै? ओहि लागी ना आबै छै रोड पर ताकि हमरा पे सबटा रहम करतै। ए, बुढ़वा पहिले से सठिया ले। और एकरा सुनू कथी ना। समझाबै छियै? ए सुनू ना, अहाँ सब शादी बियाह केलियै my बाप के मर्जी से केलियै कि उड़हरि के केलियै? My बाप के बरियाती लए के बियाह करलियै। My बाप के बरियाती लगल छलियै? तऽ लकोनिया में बाप चलू भाई के हमरा की लेके जरूरत गेलियै। हैया भाई साहब, जल्दी जल्दी लू, हमरा पैसा दू। पाइ ताइ नहि मिले है। है प्याज तऽ लेवा। मंगनी के आबै है कान? प्याज लेवा तऽ ला नहि तऽ हे पियाज। धरू धरू जल्दी धरू धरू। आइयो ई तऽ सड़ल सड़ल प्याज। सड़ल हो है। केना झन कटा जकाँ तोर बह पर हो? है जाय खातिर केना लेट करे नहि छै, आगे भूख नहि नहि दे लागलै कि तोरे की? लेबाकी तऽ भूख लागे तऽ गहकी सबके एना ही करे है कन। हाँ भूख लागल छै, लेके जाइ छी हम। है पंखा रखू, सामान हम ले लियै ना, पंखा लादने जाय है। हयो ई देख के मन नहीं है एकरा हमरा लागे। दै के मन नहीं है तऽ एना ही सामान घर से बाहर दै छै। हम दै के मन नहीं है अहाँके तऽ अपने देवा ने जल्दी सामान लोड करा खरीदे ना। आबै छी कि खेल करे आबै छी? कर दुनू से आबू है दक ना, प्याज दक ना जल्दी। जे लै के से ल ना ला। है तऽ कथी में लिए पानी देबक तब ना। ए घर में बर्तन नहीं छै। घर से लेते आओ। सुना ना, हां हमरा दऽ दै प्याज हां और घुर के अइहा और हमरा दिया ठीक है कन। आ ये कमिए है, ज्यादा नहीं है कन। है धक्का उमर जाय भागला कि ना भागला? है जा जा। ए ई केन मर्दावा बुढ़वा पागल है कन। हाँ प्याज तो ले लियै अपन घर में खाना बनबे खातिर, प्याज तो ल लेलकै। अहाँ की करे छलियै? अहाँ कथी ओकरा मुँह ताकैत रहियै? हम तऽ देख जे साइकिल पकड़ने छै डमरू बजाबै छियै ने, अहाँ की करे छलियै? तऽ अहाँ हम तो सामान लै के लोड करैत रही ताने तो मैं उ लेके भागि गेल, तऽ हम की करू? की करू, हम की करू, हम की करू? तब ठीक भेल, लोड करू। हम ही लोड करू? नहीं तऽ हमर मरला जे छै दादा एते लोड करेला। कोन हमर कपार में मर्दबा बथायल सब काम हमरे से कराबे।